बाप रे, जल्दी जल्दीसँ हम ई सब बोरा तोराके हटा दै छियै। बोराके कहलकै माय धोअ लए, आ धोइ देबै आ चूल्ही उल्ही नीप लै छियै। आ माय सब तैयार होइ छै, कतहु जेतै कि की, कोइ बात नहि। आ तक राखै छियै। झाड़ू कोना गेलै? देखो मर गे। हाँ। सौतीन के बेटी, अखन तक तोरा काम नहीं भेलो होना किछु केला। एक जुगा से बाहर में तू की कर रहल छिल गुंडुन गुंडुन? अखन तक जे छै से देखी चूल्ही चुनगार नहीं केली होना। जाइ छियै करै लए, बोरा हटबै रहियै, बोरो के धोबै। बड़का बोरा के धोइबै, बोरा के धोइबै। कोनो काम जे काम करे ला जाइ छै से काम तोरा बज्जर भ जाइ छौ। मुँह तऽ इएह लाठी लऽ के मुँह में कड़गुराइ दियौ। आँय? माय नहि। सौतीन मरि के गेलै फुलबारिया, लेकिन तोरा ला मौगत नहि होइ छौ। आँय? माय, एना किया करै छी? तू तऽ हमर माय छी ने। और माय के नाव एको बेर तू हमरा बियाह कहल तऽ फोड़ि के रख दो, फोड़ि के रख देबो सौतीन के बेटी। आँय? ज्यादा अथी करबही तऽ तोड़ि देबो बढ़िआँ से डाँड़। ने एहि गति ने ओहि गति रहबे, घिसला के जे छै से मरि जेबही। के ने कोनो काम पार लगै छौ गे? एना काल्हि खुना जे छै से तते जे छै से देखी तऽ माटि माटि भेल छै। कहलियै गे, घरके नीप लिहे, नीक नहि लगै छै, कोइ आयल गेल की कहै छै, तऽ तहिनामे एकरा नहि पार लगलै नीपनाइ। तोरा हम एते मानै छियौ, अपन माय से बेसी बढ़ि के मानै छियौ। हम नहि चाहै छियौ। कथी तोहर मान छी? कथी मान छी से पहिले बोल। सब कुछ। नहा के जे काल्हि छोड़ि देलहुँ, नहि बाल्टी में कपड़ा रहि गेलै। जाइ हमरा छियौ। कपड़ा धो के देली सुखै जाइ लए। छियौ धोइ देबै, देखी। आइ नहि छल तऽ दोसर साड़ी हम निकालि कऽ पहिनलहुँ हन आ ओ सुखलै। अखन हम गेलहुँ हन तऽ नहेलहुँ तब खिचलहुँ। तोरा रहि कऽ कथी हेतौ तू से जे पहिले जे बोल। कहै छी से से करै छियौ, करते से तऽ तू रहै छियै भरि दिन। धोइ गे माय, बढ़िआँ सँ। गे माय, गे माय, गे माय, गे माय, चुप, बढ़िआँ गे माय, गे सँ। माय, गे माय, हाँ? गे माय। सौतीन के बेटी तहिने गे गे। हाँ, टुनकी बा कलकत्ता, लेकिन ई सौतीन के बेटी के तऽ लऽ जाइत रहे अपन जैसे जाल जनमल के। आँय, एकरा लऽ कऽ जे छै से हम झखैत रहमा सब दिना, जे छै से एकरा लऽ कऽ ई करऽ, ई दै छी, उ दै छी, से करैत रह। फेर हमरा अपना बाल बच्चा हेतै, अपना लए हम सोचब कि सौतीन के बेटी, बेटी लए, सौतीन के बेटी लए हम सोचब। आँय, तोरा हम अखनी मार मार दै छौ। तोड़ के हम बढ़िआँ से रखि देबौ। सौतीन के बेटी के देखते हैन होतो तऽ जाके चूड़ी भर पानि में नाक दर के मर जो ने। सब ले मौगत छौ, तोरा ले मौगत नहीं होइ छौ। माय, एना नहि तू मारी। तू हमरा कथी प्यार पकड़ै छै गे? दाय गे दाय, ई मर्दाबा टटीबा चलि गेलै। एक बेर हमरा बियाह में कहलक कि जे हँ गे, हमरा जे छै से पहिले से हमरा बहू छलै एगो, जे छै से बहू के जनमल, जे सौतीन के जनमल हमरा बेटी यऽ। एको बेर बाजि रहत हम बियाह कर तोरा टटीबा टुनकीबा सँ, आ से ठेक ठुक के कैलक। हमरा जे कहै छी कह, हमर माय के नहि कह। माय के, ओहि छिछियाही के धोसिया के किया नहि कहबो? मरि के गेलौ फुलबारी, तोरा किया नहि लऽ जाइ छौ? ओरा तऽ सारा पर जाके आब झाड़ा फिर देबै। नहि, देखी। एना नहि बाजी माय, हमर माय मरि गेलै, लेकिन ज्यादा अथी करी तऽ तोड़ि देबो देह के। उठ, उठ जाओ, जल्दी जल्दी कर। बचिया के बेटी के जल्दी जे छै से झाड़ू बारू ला के जल्दी अथी चढ़ा खाना। दाइ गे दाइ, ई हमरा किछु नहि फुराइ दैए। ई सौतिनके बेटीके लऽ कऽ कतेक नहि झेलम। एकरा तऽ बढ़िआँसँ अत्तरके तेल लऽ गत्तर आ बढ़िआँ हड्डी हड्डी तोड़ि कऽ राखि देबै आ तकर बादे सब सङ्ग हेतै। जल्दी अयली गे, जल्दी सब काम कर, हम आबै छियौ। ठीक छै माँ। जाइ छै एखन ललमुनिया चाची से भेंट कऽ लेबै कर। ललमुनिया चाची, ललमुनिया चाची। नहि छै ओ अङ्गनामे भैया। जा, की भेल दाइ गे? भैया, हमर माय अपन मरि गेलै, हमर बाबूजी दोसर बियाह करलकै, लेकिन हमरा खुशी भेलै जे एगो मरि गेलै तऽ दोसर माय अयलै, ओहिने ममता माया देतै। लेकिन ई माय सुखल रोटी खाइ लए दैत रहै छै, मारैत रहै छै, पीटैत रहै छै दिन राति। मारत रहो, पीटैत रहे। बड मारि मारि कऽ कनियो गेलै ई सब तोड़ि देलकै। घंटी चाचा तऽ कहै छलै कि हमर कनिया बड़ नीक है, जे बियाह कऽ के नहि कि पुरनकी से नीक है, नहि कि कनिया जे हमरा बेटी के बढ़िया जकाँ सेवा सत्कार करै है, आब कहियो आन के बेटी नहि मानल कि हमेशा अपन बेटी माने, से कहै छलै तोर बाबू। नहि भैया, ओ देखावा के लिए ओना करै छै। बाबूजी जहिया से गेलै हँ बाहर तहिया से हमरा गजन पर गजन करै छै। बुझियौ। और एना सुनू ने, अगर फोन उन नंबर यऽ तऽ कनि बात करा दियौ ने। अरे, हमरा से तऽ बात होइते रहो तोरा बाबू के। तोरा माय से हमरा काम छलै, कहने छलै पैसा भेजने छलै 4000 रुपैआ, तऽ हमरा कहलकै कि मायके जाके चाचीके जाके दऽ आबे, तब ओकरे दै लए आयल छलियै, लेकिन आब भइए नहि ओकरामे। तू चिन्ता नहि कर, तोरा बाबू से हमरा बात हेतै ने तऽ हम फोन कऽ के सबटा बात ओकरा कहबै बुझली तू चिंता नहि कर लेकिन हमर माय के नहि कहबै ई सब बात तोरा माय के हम कैला कहबो ना तो चल काम कर बहुते मारतै काम कर तू नहि कहबो तोरा माय के ठीक हम चलै छियौ दाइ के दाइ जाइ छियै घर पर एक जुगा गेलियै की केलकै छौरी ये ये अहें के खोजै छली की बात लेकिन जेहन अहाँके रूप है रंग है आ जे स्टाइल चाइल ढाल में रहै छियै लेकिन अहाँके दिलो में एनाहिते इहे सब है ने मोनो ओहने है हाँ तऽ ओहन मोन नहि छै तब केना छै की बात मंगला बौआ अहाँ बोलू जे किया टोकलियै हमरा टोकलियै एहि दुआरे कि एकटा चाचा फोन केने छलै हमरा पैसा पठेलक हन चारि पैसा हजार भेटल? हँ हँ, तऽ उहे की- दै के छल हाँ दोकानो वाला सबके बहुत उधार पुधार भऽ गेलै हन कनि आओर कुछ कुछ काम छै हाँ। तऽ ठीक छै हमरा जे छै से पैसा अहाँ लेकिन दऽ देब। अहाँ साबित कऽ देलियै कि सौतेली माँ सहीमे सौतेली भऽ सकै कहियो अपन माय नहि भऽ सकै ने मतलब अहाँके कहैके मतलब एना तऽ नहि बजै छलियै कहियो बौआ लेकिन एना- आइ की अहाँ बोलि एना रहल हम छी नहि जानै छलियै अहाँके बारेमे तेँ दुआरे नहि बजै छली लेकिन आइ हमरा सबटा अहाँके रंग रूप चाल ढाल सबके बारेमे पता चलि गेल कि अहाँ कते पानीमे छी मतलब आँय? की हम बाजि दिन रहल राति छी अहाँ ओ छौड़ीके मारैत रहै छियै पीटैत रहै छियै ओकर बाप कलकत्तामे कमाइ लए गेल है आँय अहाँके बियाह कथी लए केलक यानी कि हम कि छौड़ी माय के मारै छियै माय की के करै- दर्जा अहाँ देबै ताहि लए ने सुनू, बियाह छौड़ी केलक के अहाँसे? मारै छियै की करै छियै से ई बात अहाँके केना पता चलल आ दोसर के घर के मैटर दोसर की जान गेलै जे केकरा घर में कते दालि में नमक पड़ै छै कि हरदी पड़ै अरे छै हम गेल छलियै अहाँके अंगना में तऽ सब कन कन के अहाँके बेटी कहै छल अच्छा धछिया आब सब बात एकरा कहलकै हँ आब की कहै छलै बस इहे कहै छल हाँ। बुझलियै जे एना एना करे है ओना ना करे लेकिन एहन नहि करे के चाही अहाँके कोखिमे बाल बच्चा होत आँय आइ तक अहाँके ओ सौतेली माय मानलक दिन राति अहाँके माय माय खाली कहैत रहैए सुनू हमहूँ बौआ कहियो ने ओकरा सतेली बेटी मानै छियै तऽ ओनाहिते सब मारै दिन पीटै अपना छियै? बेटी से अपना बाल बच्चा से बढ़ि कऽ दर्जा ओकरा दै छी लेकिन अहाँके झूठ फूस के कोन हैत झूठ फूस के कहीं कहै झूठ फूस कहै अच्छा, ठीक है ठीक अहाँके पैसा हम एटीएम से नहि छोड़ले हम छोड़ा के हम घर पर आबै छी तऽ दऽ देब ठीक छै अहाँ लऽ कऽ आउ दऽ देब केहन भऽ जा- गेलै जा। से नहि जानी लेकिन छौड़िया के ई मजाल आब घर के बात जे छै से बाहर गाँव में आब फैलाबऽ लगलै हन आब तऽ एकरा आब जाइ छै रहनाइ मुश्किल कऽ देबै आइए हम तोरा मरम्मत करै छी रुक जल्दी जल्दी चूल्ही नीप लै छियै नहि तऽ हमर माय आयत तऽ फेर मारत बाप रे कहतै अखनी तक निपलो नहि भेलौ ओन्ने से हमरा खाय लए बनबै लए छै जल्दी जल्दी नीप कऽ खाय लए चढ़ा दै छियै तब नहि मारतै हमर माय कहतै कि हँ कमसँ कम खाय लए तऽ बना कऽ राखने छै जल्दी अयतै पट दना परसि कऽ ओकरा खिया देबै मायके भए गेलै निपल गै माय गै माय दाइ गे दाइ गे माय गे माय धछिया के बेटी अब घर के बात जे छै से तू गाँव में फैलाबऽ लगली हन आँय तोरा आइए हम बढ़िया से तोरा हम मरम्मत करै छी तू कथी म्या म्या करै छी हम कथी करै छी हम कथी की करै छी से करलियौ पहिले म्या? तू घर के बात लऽ कऽ तू गाँव में किया फे गे माय गे हम केकरो कुछ नहि करलियै गे माय किया फैलेलियै हम केकरो कुछ नहि करलियै गे तू नहि किछो कहली हन नहि। ओना जे छै से मंगला हमरा कहै छलै जे अहाँ जे सतेली बेटी रहैत करै छियै ई करै छियै कते चीज जे छै से बहुत बारे कहलकै हन माय की की खिस्सा कहली हमरा नहि बारेमे? कुछो नहि कहलियै पहिले बोल तऽ कथी कथी कहली हन? खाली हम कानै रहियै तऽ कहलकै कथी लए कानै छी वएह खातिर माय बस एतनी ला हाँ। एतनी सब बात जान गेलै हाँ। और इस आगे तो किछु नहि कहली नहि। से पहिले सही से बता नहि, कुछो नहि और तोरा हम जे छै से छाती के बाती तोड़ देबो आ ती सौ तीन के बेटी जे छै से तोरा एते गे माय गे गे माय गे गे माय गे बचवा तोरा एहन रुपया करै छौ जे सौ तीन के बेटी उठ उठ जल्दी उठ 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 पहिले ले आ दुनिया तू कतौ भीख मांगि कऽ खैहे आ तू वापस नहीं है नहीं माय नहीं है तो तक तो धस का मर जइहे लेकिन नहीं है एना नहीं जल्दी करी चुपचाप, जल्दी माय, बस धर धर बाबूजी के पहले आवे ला दिया ना बाप बाप तोहर कतऽ से लोग बाप कतऽ से लोग भाग सौतीन के बेटी हमरा घर से नहीं तऽ तू आइ जे छै से कहली मंगले के सब बात कहली भऽ सकैया कोनो मर्दा के कदमी कोनो मऊ के कदमी कुछो कहै छै नहि कहली। बिरनी बान आ सौंसे दुनिया गाम चलिए तऽ जो माय तू हमर अपन छी ना केकरो कुछो नहीं कहलिए ककरो कुछो नहीं कहलिए कहै छौ सुनै नहि छै चुपचाप चलि जो माय जब सतेली माँ जब बदला में छै तऽ नीक से बदला में जे छै से हम भऽ तू गेल जते मारबी पीटबी ककरो कुछो नहीं तू कहबो केकरो नहीं नहीं। तू चुपचाप हमरा घर से चलि जो कहियो वापस नहीं है ओन्ही भीख दुख मांगि कऽ खइहे या मरि जइहे चाहे जरि जे नहीं, भाग, भाग। चलते रह। सौतीन के बेटी तहिने गे, बाप रे बाप, कते गो जे छै से अथी कयने छलै, आब काल कंटक चलि गेल जे कमसँ कम बदलामसँ जे छै से तऽ हम अथी भेलहुँ। आब जे छै से मर्दबाके फोनसँ कहि देबै, पुछतै जे कतऽ छै तऽ थोड़े दिन कहबै जे ओन्ने गेलै ओन्ने गेलै, आ फेर कहबै अपन नानी गाँव गेलै, आ नानी गाँवसँ कतऽ मरलै कि जरलै कतऽ गेलै से नहि जानि। हम तऽ जे छै से आब सबक सिखाइए देलियै छौड़ियाके। रे समैया रे, केहन तोहर संजोग, कखनो हँसाबै छ कखनो कनाबै छ, कखनो हँसाबै छ कखनो कमाबै छ। रे समैया रे, कोइ छ दाइ माय घरमा? के हल्ला करै छै? के छै? बाबूजी। कतऽ तू गो कथी के जे दिमाग खराब ला तू सब आबि जाइ छ? बाबूजी बहुत भूख लागल छै, कुछो यऽ तऽ दए दियौ ने कनि खाय लए। है तऽ भूख छ तऽ हम की करियै? आँय, सबके ठेका लेने छै की जे भूख छ तऽ? एना भगवान नहि। एते नीक पैर हाथ देने छ, कमेबह खटेबह से नहि छ? ओहिने किस्मत के मारल छियै, 2-4 दिन से भूखल बौआबै छियै। जानि सँ तोरा सबके शिक्षा यार सीख लेने छ, बुझल ने? और कोनो काम धंधा छेबे नहि छै, खाली मांगे ला चलि अबै छै, हाथ उठा के सब पसारि दै छ जे हमरा भूख लगल यऽ। आँय, जाके मेहनत करबह से ने? जा जा जा, दए दियौ ने कतऽ कहाँ बाबूजी। से आबि जाइ छै दिमाग खराब होय ला। जा जा जा। अरे बाप रे, आब हमरा सब भूख के मारल नहीं रहल जैतै। अरे समैया रे, हे भगवान, सबके my दिया लेकिन हमरा जो काम केकरो my नहीं दिया। जाइ छियै एकरा केना देखै छियै, कुछो दए देतै तऽ आब चलल नहि जाइ छै। कोइ छौ दाइ माय? की भेल? कोइ छौ? की भेल बौआ? हँ, कुछो खाय लए छौ तऽ दे ने। एतऽ बैठ, आबै छी। तोर my नहि छौ? नहि, जैसे घास आनै लए। दे ने कुछो छौ तऽ। ठीक छै। अरे विधाता, बौआ। हँ बौआ, एनिया। की? बौआ, बौआ, बहुत बहुत तोहर उपकार। बौआ, बौआ गे। बाबू, के चुप चुप चुप, ई की की देख रहल छौ? ई की देख रहल छौ हमे? ई की देख रहल छौ? तू भीख मांगै छी गे? हैं? के केलको तोरा से केना? मैं केलको वा? हैं? बाबू, सुसैया। बौआ, कहिया से हमरा नहि कोइ कहै छै। नहीं तोरा आइ भीख मांगे के नौबत आबि गेल। हमरा जीते जी तू भीख मांगबे बेटा। हमरा सब बात पता चलि गेल। हमरा मंगला फोन कऽ के सब बात कहलक, बाबू नहि काल नहि काल, हम आबि गेलियौ ना, हम आबि गेलियौ ना, किछु नहि हेतौ तो। ई बाटी आब ओकरा पकड़ेबै हम जे तोरा एना केलको ना, तकरा बाटी पकड़ेबै। चल चल बेटा, ले ले ले, चुप चुप चुप। बाप रे बाप, आब धोछिया के बेटी सौतीन के बेटी के भगा देलिए। आब तो चैन के रोटी खेबे, चैन के नींद जे छै से एकदम सुतबे, कतेक नीक। लेकिन अखन तऽ हमरा घरवला के फोन लगा रहल छी, आइ फोन नहि लागि रहल छै। नहि तऽ कोनो कोनो जे छै से बात पूछतियै रहए आओर बोलतियै रहए, लेकिन खैर फोन लगबे करतै। बाप रे, माथा हल्लुक लगैए। कतेक हमर घर आङ्गन आइ एकदम शान्त शान्त लागि रहल यऽ, आरामसँ एकदमसँ रह एकदम रहबै एकदम। मर अहाँ आई आराम से रहबी। मर हैं? ई एना गए। भेस गए, आराम से रहबी, आराम से रहबी, आराम से हमर बात रहबी। सुनू ने अहाँ। हैं? आराम से रहबी। तऽ नानी गाँव गेल रहे तऽ नानी गाँव में दी फिर एहन भेस। नानी गाम गेल छलै? जी, एना किया तू भेस बना कऽ छी गे? तू तऽ नानी गाँव गेल रही। आ ई मोटरी ई सब कथी जे छै से बाटी ई के तोरा गए, भिखारी? सत खेलड़ी अगै, सत खेलड़ी, सत खेलड़ी। हैं, तोरा की भेलो? हमरा की बुझा भेलो? शायद तू हमरा के बेटी के बेटी शायद दुख बाप के फोन कऽ के नहि कहूँ बोला लेलकै आ सबटा बात जे छै से एकदम बुझि गेलै। हे, कथी फुसुर फुसुर करै छै? नहि सुन। की बोलू ने? आइ चटर पटर नहि कर। ए, तोरा की कहि कऽ गेल छलियौ? कहियो तोरा हम दोसर कनिया बुझलियौ? आँय, की कहि कऽ गेलियौ कि हमर बेटी छै, एकरा पर जते ममता अहाँ लुटेबै ओ ममता हमरा से ओते ममता अहाँ लेबै। आँय, हे, कथी के कमी केने छलियौ? लेकिन हम किछु कऽ केनो ने मरि जायब, लेकिन ई सौतीर के बेटी छै। अहाँ तऽ हम धोखेबाज छी, अहाँ एकदम धूर्त छी, अहाँ तऽ जे छै से कुत्ता कमीना छी। एको बेर हमरा अहाँ कहलहुँ जे हमरा पहिले से हमरा बेटी यऽ, किया हमरा धूला झोकलो? अच्छा। हम अपना जिंदगी में एकरा सौतीन के अगे। बेटी के नहीं देखत हेबै, मारि देबै तऽ मरि जेबै, अगे। लेकिन हम नहीं। गए, गए। तोरा जे कह के छलौ तू हमरा कहिता ने गई, तू हमरा कहिता। आँय, तू हमरा परोक्ष में हमरा बेटी के संगे हट केला। आँय गई, तू एकरा भीख मांगे के लेल। एहि दुआरे अगर हमरा बाल बच्चा हैत तऽ फेर ओहिमे से जे छै से फटवारा कम भऽ जेतै, फेर ओते हिस्सा बेच के एकरा शादी विवाह करऽ पड़तै, कते खर्चा करऽ पड़तै। ताहि दुआरे हम सौतीन के बेटी के हम नजर के सामने नहि रहऽ देबै। हम मरि जेबै चाहे के सौतीन के बेटी अहाँके बेटी मरि तोरा तऽ जिंदा रह के कोनो अधिकार नहि छौ। ठीक छै। जिंदा रह के कोनो कोनो अधिकार, कोनो अधिकार नहि। टटीबा रे टटीबा, कोनो अधिकार गै सौतीन के बेटी आब करे जा तोरा जुड़ाइ छौ गै सौतीन के बेटी। तू कथी लए, कथी लए डरै छै गे? तू भीख नहि मांगलियै, आब एकरा भीख मांगे के समय एलै। नहि, एकरा हट, बाबू। तू हट ने भाग। नहीं मारी। तू हट ना। मार दिया ना वो। तू हट ना। ले। बाबू, जे माय के तो गलती भेलै ना, हट, निकल, निकल घर से बाहर। उ तू नहीं कर, जे उ गलती करलकै से तू नहीं कर। देखै छी, देख रहल छी ने गै? आँय, बाप रे, कनिको ममता नहि भेलौ? आँय? गे, तू तऽ औरते छै। आँय, तोरा कोइक से भले ही जन्म नहि लेने छै, ई हमर पहिल कनिया के कोइक से जन्म लेने छै। कहियो तोरा ई बुझल कौ जे ई हमर माय नहि अछि? हमर माय नहि छी तू? गाम में लोग कहैया हमरा आ कि बेटी हो तऽ तोरा सबके, आ तकरा तू भीख मांगऽ के लेल बाहर भेज देली है कि कनिको माया नहि एलौ, कनिको माया। माफ कऽ दिअ हमरा। अगर मंगला हमरा फोन कऽ के नहि कहत रह सब बात तऽ हम तऽ किछु नहि बुझतियै। आ हम जे तोरा गाम तऽ तू कहती जे पता नहि कतऽ गेलै, नानी गाम गेलै, दादा हमरा गाम गेलै, माफ कऽ कतऽ दिअ। गेलै। हम एतेक बात नहि जानलियै आओर नहि बुझि पेलियै। हम इएह सोचै छलियै जे ई तऽ सौतीन के बेटी छै, हमर अपन जन्मल नहि के छै। बेटी छै। ताहिके लऽ कऽ हम एतेक गंजन आ बेइज्जती केलियै। आब तू हमरा लेकिन जिंदगी में हमरा नहीं माफ रहबी। कऽ दिअ। हमरा बेटी के संगे केला तू हमरा शादी एक जिंदगी बार से होइ छै, निकल जो। दोबारा नहि होइ छै। निकल जो हमरा आखिरी जिंदगी बेर चले। नहि ले। नहि बाबूजी। नहि। तू कथी लगे ई कसाई भऽ गेल छौ, एकर नियत कखन बदलि जेतौ कोनो ठीक नहि छै। नहि बदलत बाबूजी, छोड़ि दियौ। कहिनो छै तऽ माय छियै, अपन माय से बढ़ि कऽ छै। सीख एकरासँ, बुझली ने? सीख, जकरा तू सतौत बुझै छलियै से तोरा अपन माय बुझै छौ, अपन माय। हैं? एतबो शरम अगर हेतौ तऽ चुल्लू भर पानिमे डूबि कऽ मरि रह, मरि जेतौ। बेटी तू हमरा माफ कर दे। हम इएह हमरा जे छै से दिमागमे घुसल रहे जे तू सौतीन के बेटी छी, तू हमर जन्मल नहि छी, तैं तोरा हम एतेक बड़ा जे छै तोरा पर एते अत्याचार एते जुलुम करै छलियौ। आब नहि करबो, जे केलियौ से माफ कर दे। हम तोरा नहि माय, कखनो अपन बेटी से बढ़ि कऽ हम तोरा करबो। बच्चा गलती करै छै तऽ माय माफ करै छै, लेकिन माय गलती करै छै तऽ बच्चा से नहि माफी मांगै छै। हमरा एक बेर गला लगा ले बेटी, गला के तोरा हर समय हम गोदी में रखबो बेटी। और तोरा अब नीक रिश्ता एगो देख के और धूमधाम से तोरा हम बियाह करबो, जे कोई नहीं कहे जाय सतेली बेटी के जे छै से एतेक धूमधाम से बियाह केलकै, कोई अपना बेटी के नहीं बियाह केने हेतै तते तोरा हम जे छै से धूमधाम से और अच्छा लड़का से तोरा हम बियाह करबो। एक जुल्फी वाला बर आ कोठा वाला घर, कोई तरह के तकलीफ नहीं। जे हम केलिए से हम पेलिए। चल बेटी चल घर, और माफ कर दियो। और आइ से अहाँके शिकायत सुने के कभी मौका नहीं मिलत। जेहने हाँ एरिया के पूरा नामी रहिए 5 गाँव में, तेना ही अहाँके जे छै से और पगड़ी ऊँचा रहत। कहियो शिकायत सुने के अहाँके मौका नहीं मिलत। हाथ जोड़ै छी, माफ ऐसा करू। शपथ खाओ, मन में ही अपन एकटा संकल्प लिअ कि कहियो एकरा सतौत के बेटी नहीं बुझबै, सौतीन के बेटी नहीं बुझबै। कहियो नहीं मानब, कहियो नहीं। अपना बेटी के हम कखनो नहीं समझबै जे हमर जन्मल नहीं छी। चलू बैग लिअ, बैग लिअ। काज धंधा छोड़ के भागल एलहुँ हम। आउ। देख लेलियै दर्शक बंधु, अहाँ सब कथी देख रहल छी? सही हम बहुत बड़ा जे छै से अहाँ सब जे कहि रहल छी बहुत बड़ा गलती केलियै। कखनो एना गलती नहि करबाक चाही। सत्यत बेटी और अपन बेटी एना अंतर कखनो भेदभाव नहि रखबाक चाही। जेहने अहाँ अपन कोई के बाल बच्चा के हम मान स्थान हर चीज दै छियै, प्यार दुलार, ओहिना अहाँ जे छै से सौतीन के बाल बच्चा के मान स्थान और प्यार दुलार दियौ। यो माँ नहि दूर रहै छै, लेकिन बाप तऽ एक छै, एक खून छै। एना गलती नहि करबै जे गलती हम करै लए जा रहल छलियै और केलियै। हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बंधु, अहाँ सब कखनो नहि करब।